उपस्थित सम्पूर्ण मैथिल अनुरागी मैथिली प्रेमी लोकनि के हम करुणा झा के जय मिथिला जय मैथिली के अभिवादन के संगे हम अपन कविता प्रस्तुत कर रहल छी। एकटा बुजुर्ग दंपति जिनकर बेटा बेटी सबके बियाह शादी जब भऽ जाइ छै आ जब दंपति बुजुर्ग भऽ जाइ छथिन ओहि समयमे ओ सब एकटा कोनो दंपतिके मुँहसँ हम दू शब्द सुनब, ओहि पर ही कविता हम तैयार केने छी। चश्मा साफ करैत बुजुर्ग अपना कनियासँ कहलनि, चश्मा साफ करैत एकटा बुजुर्ग अपना कनियासँ कहलनि, अपना जमानामे मोबाइल नहि छल। पत्नी, मुदा ठीक 5:55 पर हम पानिके गिलास लऽ कऽ देहरी पर ठाढ़ भऽ जाइ छलहुँ आ अहाँ ऑफिससँ आबैत रही। हाँ, लेकिन अपना जमानामे मोबाइल नहि छल। पति कहै छथिन, हाँ हम 30 साल नौकरी केलहुँ, मुदा आइ तक ई नहि पता चलल कि अहाँ पानिके गिलास लऽ कऽ आबैत रही तैँ हम आबैत रही, कि हम आबैत रही तैँ अहाँ पानिके गिलास लाबैत रही। लेकिन अपना जमानामे मोबाइल नहि छल। पत्नी कहै छथिन, हाँ अहाँके मोन अछि अहाँ जखन रिटायर नहि भेल रही आ अखन जखन अहाँके डायबिटीज नहि भेल रहए तऽ अहाँके मनपसन्दक खीर हम साँझके बनाबैत रही आ अहाँ आबैत रही तऽ कहैत रही जे आइए दिनमे हमरा खीर खेबाके मोन होइ छल, आइए दिनमे हमरा खीर खेबाके मन होइ छल आ साँझमे अहाँ खीर बनाबैत रही। हाँ, लेकिन अपना जमानामे मोबाइल नहि छल। की बात छै, की बात छै मोबाइल के कथा। हाँ, लेकिन अपना जमानामे मोबाइल नहि छल। पत्नी कहै छथिन, मन पारू, मन पारू हम जखन पहिल बेर गर्भवती भेल रही आ अपना नहिरा गेल रही प्रसवके लेल, तऽ जहिया हमरा पहिल प्रसव पीड़ाके दर्द उठल तऽ हम सोचलहुँ जे काश आइ अहाँ हमरा सोझा रहितहुँ। आ ठीक 1 घंटाके बाद जखन हम प्रसव पीड़ाके दर्दमे रही तऽ ठीक 1 घंटाके बाद अहाँ हमरा सामने एलहुँ, लेकिन हमरा जमानामे मोबाइल नहि छल। की बात छै, ग्रेट ग्रेट। पति कहै छथिन, हाँ ओहि दिन अनायास हमरा मन भेल जे अहाँके कनि नहिरामे जाकऽ देख आबी आ हम अहाँके तुरंत विदा भऽ गेलहुँ। अचानक हमरा मन पड़ि गेल, लेकिन अपना जमानामे मोबाइल नहि छल। पत्नी कहै छथिन, अहाँ अपन कविताके हमरा 4 लाइन सुनाबैत रही आ हम लाजसँ कठौत भऽ अपन नजरके झुका लैत रही। पति कहै छथिन, हाँ हम ओकरा लाइक बुझैत रही, हम ओकरा लाइक बुझैत रही। जखन गाममे रामलीलाके नाटक होइत रहै तऽ हम अहाँके कहैत रही जे रातिमे सब कनिया सबके संगे अहाँ चलि आयब रामलीला देखऽ, तऽ अहाँ वएह साड़ी पहिर कऽ आबैत रही जे हम अपना मनमे सोचने रही। लेकिन हाँ, अपना जमानामे मोबाइल नहि छल। ओ पत्नीके हाथ पकड़ि कऽ कहलखिन जे अपना जमानामे मोबाइल नहि छल। पत्नी कहलखिन, आइ बेटा या पुतहु संग तऽ रहै छै, मुदा बात व्हाट्सएपमे होइ छै। आइ बेटा पुतहु संग तऽ रहै छै, मुदा बात व्हाट्सएपमे होइ छै। लगाव नहि, टैग होइत अछि, कमेंट नहि, केमिस्ट्री नहि, कमेंट होइत अछि, लव नहि, लाइक होइत अछि। खट्टा मीठा नोक झोंक नहि होइत अछि, अनफ्रेंड होइत अछि। लेकिन अपना जमानामे मोबाइल नहि छल। पति कहलखिन, छोड़ू ई सब बात, आब हमसब हाइब्रेट मोडमे छी। पति कहलखिन, छोड़ू ई सब बात, हमसब आब हाइब्रेट मोडमे छी। बैटरी हमर सबके सेहो आब 1 लाइन बाँचि गेल है, बैटरी हमर सबके सेहो आब 1 लाइन बाँचि गेल है, एहि लेल आब छोड़ू ई सब बात। कहाँ जाइ छी? पत्नी कहलखिन, हम अहाँके लेल चाय बनाबऽ जाइ छी, अखनो हम कवरेज क्षेत्रमे छी आ हमरोमे एखन मैसेज आबैत अछि। अखनो हम कवरेज क्षेत्रमे छी आ अखनो हमरामे मैसेज आबैत अछि। दुनू बुजुर्ग दंपति जोरसँ हँसै छथि आ कहै छथि जे अपना जमानामे मोबाइल नहि छल। बहुत किछु छूटि चुकल अछि, बहुत किछु छूटि रहल अछि, जकरा बहुत किछु छूटि चुकल अछि, बहुत किछु छूटि रहल अछि, जकरा सम्हारैके काम हमरे यहाँ पर अछि। शायद हमसभ अन्तिम पीढ़ी छी जकरा पास प्रेम, स्नेह, अपनापन, सदाचार, संस्कार आओर संस्कृति अछि, जे हमसभ अपना अगला आबैवला पीढ़ीके दऽ सकै छी आओर हमर अहाँके देनाइ कर्तव्य अछि। दुनिया कहै छै जे दुनिया ग्लोबलाइजेशन भऽ रहल छै, लेकिन हम कहै छी एहि मोबाइलके वजहसँ घर घरमे घर घरमे लोग अलग भऽ रहल छै। की कहू, अपना जमानामे मोबाइल नहि छल। बहुत बहुत धन्यवाद। वाह, क्या बात! मुदा तैयो भावनात्मक संदेश एक दूसरा के आबैत जाय।